एम्हर बाराती एलै, दुल्हा सरकारवला गाड़ी एलै, घरके महिला सब एलखिन दुल्हाके परिछन करैके लेल, आ एम्हर गीत बजा रहल छै, लहगा उठेबी छोड़ी देबौ तोरा 500। चूँकि जे एहन गीत नाद करै छथि निश्चित रूपसँ ओ संस्कारहीन छथि, ई तऽ पहिल गप छै। ओ अपन कतऽसँ हुनकर अथी छनि उत्पत्ति से वएह बुझथिन। अहाँ एक तरफ सरस्वती जीके सरस्वती माता कहै छियनि, आ भसौन कालमे भसौन कालमे एक तरफ डीजे पर बैठा दै छियनि आ गन्दा से गन्दा गीत बजबै छै। अहाँ माता कहै छियनि या माताके बलात्कार करै छियनि? गवैया सब एकटा नस पकड़ि लेने छै, डीजे वालाके जोड़िके गीत बना दै छै, हँ, ओकर नाम वीडियो लए लेलक। कैमरा वाला जोड़िके गीत बना दै छै, यानी सैया तोहर भेलो छोड़ी डीजे, डीजे वाला कहै छै वाह हमरा लगाके गीत, ओकरा मजा आबै छै। हुनको सबके कनि हेबाक चाही ज्ञान ने जे हम कोन समाजमे छी, हमर की मर्यादा यऽ, आखिर अहाँके माय बाप किएक जन्म देलथि। आइ सरकार हमरा लऽ के अगर हमरा माय बहिनके केओ गारि पढ़ै छै कमेंटके माध्यमसँ तऽ हमरा चुल्लू भर पानिमे डूबिके मरि जेबाक चाही ने। माय बाप हमरा किया, अहाँ अपना माय बच्चा, अहूँके बच्चा यऽ हमरो बच्चा यऽ, किया ओकरा जन्म देलियै? अगर ओहि बच्चा लऽ के ओकरा कारणसँ हमरा अगर केओ गारि पढ़त हमरा नीक लागत? अहाँके नीक लागत? अहाँ सोचियौ, अहूँ जे गबै छी गीतनाद तऽ तेनाहिते अहाँके जे माय बाप जन्म देलक ओहो माय बापके प्रति अहाँ किछु कर्तव्य अछि अहाँके। अगर कर्तव्यसँ अहाँ माय बापके, अहाँके बहिनके, बेटीके गारि सुनैके अगर मौका भेटै छै तऽ अहाँसँ बढ़िके कपूत कुपात्र आओर नहि भऽ सकै छै केओ। तर अहाँ देखबै चलैत ओहिपर बड़का लाउडस्पीकर बान्हल रहल, ओहिमे अंट संट गीत बजेने यए, ओ ढकढकाइत जा रहल हँ। अहाँ किछु कहियौ ओकरा, कोनो हाय बर्बादे नहि छै, ओ दौड़ैत रहत। कखनो कऽ मोन हैत कि ईंटा उटा भी एकर मुँह तकैत जी दियै। जी, होइ छै, खूब रंज चढ़ै छै सर। बड़ा सुन्दर, बड़ा खुशी भेल जे अपने हमर बातके हम अपना चैनलके माध्यमसँ यानी मिथिला 24/7 के माध्यमसँ सेहो एहि चीजके कनि आगाँ बढ़ाबी लोक तक। तऽ नीक लागल जे अपने हमर अभियानके कनि मदद करबाक लेल जिज्ञासा व्यक्त केलियै। नहि नहि, एहिमे देखियौ, जे मैथिल छथि, जे मिथिलाके जे संस्कृति छै, मिथिलाके जे पद्धति छै, बहुत चीज जे मिथिलाके छलैए संस्कृति ओ कतहु ने कतहु छूटल जा रहलैए आ एकटा नया परिवेश जे छै से मिथिलाञ्चलमे प्रवेश कऽ गेल छै आ जकरा लोक जोर शोरसँ अपनाइओ रहल छथि। बहुत जोर। बहुत जोर शोरसँ अपना रहल छथि। तऽ एहिमे खास कऽ के हम जे देखलियै आइ काल्हिके जे एकटा ट्रेंड चलल छै गीत नादके, आ अहाँ लगातार अभियान चला रहल छी, तऽ आखिर ई कहियासँ शुरू भेलै ई अभियानके आओर की केना छै, एहिमे की अहाँ सोचिके जे छै से आगू एलियै, की की अहाँके खामी नजरि आयल, ताहि सब पर एकटा जे छै से हमरा सबके विस्तृत जानकारी। एहि अभियानके लऽ के हमसब ओना 2020मे लगभग एलियै, तऽ 2020मे एक आधटा मीटिंगो भेलै हमरा सबके। लेकिन फेर बीचमे कनि शिथिल पड़ि गेलै, चूँकि लॉकडाउनके दरमियान जे छै ई डी जे बाजा सब तऽ स्वतः अपने आप स्वतः रुकि बन्द भऽ गेल बजिते छलै। नहि छलै। ताहि लऽ कऽ देखलियै जे ऑलरेडी शान्त छै, तऽ आब शान्त अवस्थामे किछु करब तऽ तऽ कोनो बात हेतै तखने ने ओहिपर तखने, चर्चा हेतै। लेकिन फेर जखन एहि बीचमे लॉकडाउनके बाद जे शादी विवाह या ई काज सब जे चलल, उत्सव चलऽ लगलै, फ्री भेलै लॉकडाउनसँ लोक, डी जे बाजा सबके जखन प्रचलन फेरसँ एक बेर रेसमे एलै। देखियौ, डी जे बाजासँ हमरा कोनो नफरत नहि यऽ या ईर्ष्या द्वेष नहि अछि, मुदा डी जे बाजापर जे गीत बजाओल जाइ छै, डी जे से सम्बन्धित गीतमे, नीको गीतमे डी जे डी जे मतलब कि जे गीतमे बेस खूब बजै, ढिकचिक ढिकचिक होइ छै, ओहिपर लोकके जेना आब युवा वर्गके एगो जोश अबै छै, डांस करै छै, तऽ नीको शब्द साहित्यवला गीत नाद छै, लेकिन ओकरा दूर दूर तक कतहु नहि सुनैके। अधिकांश जगह जे देखै छी, 95% जगह जतऽ जतऽ देखै छी, चाहे ओ धार्मिक आयोजन होइ, कोनो पूजा पाठसँ रिलेटेड होइ, या मुण्डन, उपनयन, शादी विवाह कोनो भी होइ, खाली अभद्र से अभद्र गीत देखै छियै कए जगह। एहि बीचके गप कहै छी, विवाह शादीमे एम्हर बाराती एलै, दुल्हा सरकारवला गाड़ी एलै, घरके महिला सब एलखिन दुल्हाके परिछन करैके लेल, आ एम्हर गीत बजा रहल छै, लहगा उठेबी छोड़ी देबौ तोरा 500, डी जे वाला भेलो सैया तोहर जे छै सैया तोहर भेलो छोड़ी, एहन से अंट मंट गीत सब जकर कतहु से ओहि विध से ताल्लुकात नहि छै। कनियो लोकके एक रत्ती लिहाज करऽके चाही, विचार करऽके चाही जे हम केहन अवसर छै, हमरा घरमे की काज छै, हम की बजा रहल छी। इस घरवारीके सोचऽके चाही, ओ नहि सोचै छै। तऽ कमसँ कम ओ नहि सोचै छै तऽ जे साउंड ऑपरेटर छै, डी जे वाला छै, कमसँ कम ओकरो विचार हेबाक चाही, चूँकि ओहो तऽ इएह समाजके नागरिक छियै ने। अपन संस्कृतिके, अपन मर्यादाके बुझऽके चाही। तऽ सब किछुके ताक पर राखिके आइ काल्हि देखै छी, यानि झाड़िके यूँ कहियौ तऽ 99% डी जे पर खाली खराबे गीत बजै छै, जकरा सुनबै तऽ अहूँके अगर कनियो विचारवान व्यक्ति हेतै तऽ मुँह शर्मसँ नीचा झुकि जेतनि। तऽ ताहि लऽ कऽ एहिपर हमरा विचार भेल जे आब एहिपर अंकुश लगतै तऽ लगतै केना? चूँकि अक्सर लोक देखै छियै ओकरे समर्थनमे छै। हँ, बेसीतर अहाँ ककरोसँ गप करियौ तऽ मुँहपर ठीक छै, बड़ नीक कहत अहाँके, लेकिन बादमे फेर देखबै ओकरो वएह अथीमे रङ्गमे रङ्गि जाइ छै। तऽ हम विचार केलहुँ जे किएक नहि तखन किछु शासन प्रशासनके मदद लेल जाय। तऽ एहि क्रममे जनप्रतिनिधि सभसँ हम किछु किछु भेँट केलहुँ हेँ। अच्छा। जे जनप्रति हुनका सभसँ विचार देलियनि जे सर अपने सभके चूँकि जनता पावर दै छै जनप्रतिनिधिके हाथमे, अगर हम अहाँ इंडिविजुअल व्यक्तिगत रूपसँ ककरो जेबै रोकै लए तऽ मारि फट्टासँ कपार फाड़ि देत। देखै छियै, एक दू बेर प्रयास केलियै तऽ ओ उलझि जाइ छै बात। तऽ अपन डेग पाछा केलहुँ, तऽ सोचलहुँ जे अगर आगिके डायरेक्ट पकड़ै छै तऽ हाथ पाकि जायत, तऽ किएक नहि इनडायरेक्ट रूपसँ कोनो करचुलिया जे होइ छै माध्यमसँ कयल जाय। तऽ विचार आयल जे जनप्रतिनिधि सभके माध्यमसँ एहि गपके आगाँ आनी। तऽ एहि क्रममे धीरे धीरे जे छै एक दूटा जनप्रतिनिधिसँ हम भेँटो केलहुँ, सभ सहमति जतेलथि, कहबो केलथि ठीक छै, अगर मौखिक रूपसँ होइ छै तऽ ठीक छै, सामाजिक बैठक कयलासँ होइ, नहि मानतै तऽ प्रशासनिक स्तरसँ सेहो हमसभ अहाँके एहिके लेल डेग बढ़ेबै। ई हमरा की की कहियै एकरा आश्वासन भेट रहल अछि जनप्रतिनिधि सब। देखलियै जे हमे इच्छा सबके छै जे ई चीज खराब छै, रुकै, बंद होइ, लेकिन केओ हिम्मत नहि जुटा रहल छथिन, आगाँ नहि बढ़ि रहल, डेग नहि केओ बढ़बऽ चाहै छै। आइयो जेना हम अपन पंचायतके सरपञ्च चंद्रशेखर गोप जी छथि हमरा सबके वर्तमानमे, हुनका एहिठाम गेलहुँ तऽ 10टा करीब बुजुर्ग हुनका दरवाजापर बैसल छलखिन। तऽ जखन चर्चा चललियै तऽ सबके नीक लगलनि हमर बात, सब एल सहमति जतेलनि जे नहि ई बहुत नीक बात छै, एकरा आगाँ बढ़ाउ, हमसभ सङ्ग दै छी। वएह सरपञ्च साहेबके कहलियनि जे सङ्ग नहि दै छी, हम अपन विचार अपने तक रखलहुँ, अहाँ आगू बढ़ियौ, हमसभ सङ्ग छी। चूँकि अहाँ समाजके गार्जियन छी, जे भी जनप्रतिनिधि एखन सुनि रहल छथि या सुनता एहि माध्यम, हुनकासँ हम निवेदन करबनि जे अपने सबके जनता पावर दैत अछि, वोट मतलब कि वोट पावर छै, सब चुनलथि हन अहाँके, अहाँ गार्जियन छी, अहाँके हाथमे पावर छै, अहाँ शासन प्रशासनके मदतिसँ एहिपर अंकुश लगा सकै छी। आओर एकटा हम हुनकासँ अपन विचार रखलियनि जे अहाँके पंचायत अन्तर्गत जतऽ कतहु अगर अहाँके पता चलैए फल्लाँके घरमे शादी विवाहके उत्सव छै, तऽ एकटा बुझियौ जे हम जिज्ञासाके भावनासँ जइयौ, भेँटो घाँट भऽ जेतै, मुलाकात वएह बहाने अहाँ कनि हुनका अपन परामर्श दऽ दियौ जे डी जे तीजे बाजा जँ बजायब तऽ ओहिपर खाली कनि मर्यादित गीतसभ बजायब, जे हँ जाहि अवसरपर छै ओहन टाइपके गीत नाद बजाउ, तऽ दुनू बात हेतै। अहाँके स्तरसँ जिज्ञासो भऽ गेलै, जनसम्पर्क भऽ गेल, हुनका हितमे सेहो छनि, नहि छै? तऽ ईसभ रखलियनि तऽ हुनकर हमर विचार नीक लगलनि। मने लोकक सहयोग भेट रहल अछि। लोकक सहयोग खूब भेट रहल अछि। आओर दोसर बात सोचलहुँ जे गाँव गाँवमे अगर सामूहिक रूपसँ बैठक कयल जाय, सार्वजनिक बैठक, चूँकि एकाकी व्यक्तिगत रूपसँ ककरो कहैवला जमाना नहि छै, नहि नहि छै, 10क लाठी एक बोझ कहै छै, होइ छै। सामूहिक रूपसँ अगर हमरा लगैए जे एहिपर विचार कयल जाय तऽ निश्चित रूपसँ लाभ हेतै। आखिर ई जे बदललै, जे ट्रेंड जे बदललै हँ बीचमे, ई अहाँके अभद्रताके ओर जे मैथिली सङ्गीत अग्रसर भेल जा रहल छलैए, से तकर मतलब की कारण अहाँके बुझा रहल अइ जे किया एना एना भेलै? एकर बहुत रास कारण छै, जाहिमे एकटा कारण तऽ ई छै, सर्वप्रथम ई कारण छै जे अश्लील गबैवला गायक सब छथि ओ हमरा हिसाबसँ नादान छथि, अज्ञानतामे छथि। ओसभ अपन मर्यादाके संस्कृतिके नहि बुझै छथिन। चूँकि जे एहन गीत नाद करै छथि निश्चित रूपसँ ओ संस्कारहीन छथि, ई तऽ पहिल गप छै। ओ अपन कतऽसँ हुनकर अथी छनि उत्पत्ति से वएह बुझथिन। चूँकि कनियो मर्यादाके जकरा ख्याल हेतै, जकरामे संस्कार हेतै, ओ एहन अभद्र गीत नहि गेतै। चूँकि सङ्गीत साक्षात सामवेद छियै, 4टा वेद छै ने अपना सबके, जाहिमे एकटा वेद सामवेद छै, ओतहिसँ सङ्गीतके उत्पत्ति छै। तऽ सङ्गीतमे 5टा चीज होइ छै, सुर लय ताल 3 भेल, आ ताहिके बाद 2टा आओर महत्वपूर्ण वस्तु छै, ओकरा सब ताक पर बहुत आदमी बुझितो नहि छै, जाहिमे एकटा राग अबै छै जे क्लासिकल सङ्गीतके शास्त्रीय सङ्गीतके अन्तर्गत अबै छै, आओर सबसँ महत्वपूर्ण वस्तु छै साहित्य। अहाँ जे किछु गाबि रहल छियै तकर की किछु ने किछु शब्द गाबि रहल छियै, ओ साहित्य छै। अहाँ गाबि की रहल छियै, ओहिसँ मैसेज केहन भेट रहल छै समाजके लोकके, तऽ ओहि साहित्य पर कोनो एकदम यानी गन्दासँ गन्दा साहित्य परोसि रहल छै। जेना एकटा उदाहरण स्वरूप हम गप कहब, कोनो भी जेना एकटा देशद्रोही आ देशभक्त 2टा शब्द छै, तऽ देशद्रोही वला जे देशके विरुद्ध काज करै छै, देशके नुकसान जैसे होइ छै, एकर मतलब ओ नहि छै जे ओ कमजोर होइ छै ब्रेनके, बहुत तेज होइ छै आतङ्कवादी देशद्रोही जे होइ छै ओहो सब, लेकिन ओ देश हितमे नहि काज कऽ के देशके द्रोहीमे ला काज करै छै, जाहिसँ देशके नुकसान हेतै, तऽ ओकरा देशद्रोही करै छै कहै छियै। आ जे देशके हितमे काज करै छै ओकरा देशभक्त कहै छै। तेनाहिते गीत सङ्गीत जगतमे आखिर गीत अश्लीलो गीत जे बजै छै हुनकामे दमखम छनि, ई बात कहै छी, अन्दाज नीक छनि, गायकी छनि, ताहि दुआरे लोक सुनै छै। गाइरो पढ़ैवला गीत सबके नहि बजै छै, लेकिन ओ अपन कलाकारीके नीक अन्दाजके अगर सही साहित्यके दिशामे लगेतै तऽ निश्चित रूपसँ ओ एकटा नीक गायक हेताह, हुनका प्रतिष्ठा भेटतै। लेकिन से नहि कहिके आइ काल्हि खास कऽ के सोशल मीडिया पर व्यूज दुआरे एकमात्र हमरा जे लगैए यूट्यूब पर चूँकि अश्लीलतावला गीत सबके एहन तरहक प्रदर्शनके व्यूज बेसी भेटै छै, ई सोचिके जे हमर गीत एहिसँ हिट हैत, मानसिकता से छै नवका कलाकार सबके, नव होइ पुरान होइ। हम थंबनेल लगेबै। हँ, लेकिन ई नहि बुझै छै एहिसँ नुकसान की छै। अहूँ एहि समाजके बेटा छियै, बेटी छियै, अहूँके परिवार अछि, कनियो अगर अहाँमे आत्मबोध हैत, संस्कार हैत तऽ सोचबै, अगर हमरा अपने मिथिला 24/7 के माध्यमसँ सुनि रहल छी तऽ जे एक बेर यानि आत्मचिन्तन जरूर करबै जे हम जे किछु गाबि रहल छियै से वास्तवमे सही छै या गलत छै। आ दोसर बात, एकटा गप आओर महत्वपूर्ण कमी हम देख रहल छी मिथिलाञ्चलके जे भी सङ्गीत विभागके दिग्गज कलाकार सब छथिन, जे ओ मिथिला रत्न होथि, मिथिला विभूति होथि, हुनको सबके किछु जिम्मेदारी बनै छै। आइ अहाँके विभागमे अगर केओ गलत मैसेज फैला रहल छै तऽ अहाँके कर्तव्य बनै छै, चूँकि अहाँके जे सम्मान भेटल हन ओहि सम्मानके गरिमा तखन बरकरार रहतै जे अहाँ अपना क्षेत्रके स्वच्छ बनाके रखबै। तऽ अहूँके जिम्मेदारी अछि, एकटा कर्तव्य बनै छै जे एकटा एसोसिएशन बनाके, संगठन बनाके जे केओ अहाँके क्षेत्रके गन्दा कऽ रहल अछि ओकरा पर अंकुश लगबियौ, ओकरा रोकियौ, ओकरा समझबियौ, बौआ तू ई नीक नहि कऽ रहल छह, बच्चा तू ई नीक गीत नाद नहि कऽ रहल छह, सही दिशामे आबऽ। तऽ से केओ समझाबैवला नहि छै पूर्णतः। अगर 100% हम ओ खराब गबैवला टाके दोषी नहि मानि सकै छियै, हमर जहाँ तक निजी अथी अछि। चूँकि आब बच्चा छै, बच्चा नहि बुझै छै जे की गलत छै आ सही छै, तऽ गार्जियन माय बाप रोकै छै ने अगर गलती करै छै बच्चा छै तऽ। अहाँ सङ्गीत जगतके गार्जियन छियै, जे भी श्रेष्ठ जन छियै, सरकार गलत कहि रहल छै? नहि नहि, बिल्कुल। तऽ हुनका सबके रोकक चाही। आब जेना तेना अपन संगठन बना कऽ होइ, जे भी प्रकारसँ होइ, हुनका सबके समझेबाक चाही जे अहाँसब गलत दिशामे जा रहल छी, एहि दिशाके छोड़िके नीक दिशामे लगाउ अपन कलाकारीके, अहाँमे नीक कलाकारी यऽ। तऽ एहि चीजके सेहो अभाव छै। तऽ बड्ड पैघ कमी छै एकटा अपन मिथिला मैथिलीके जे कहल जाय वरिष्ठ कलाकार सब छथि या जे भी अगर गार्जियन छथिन, हुनकोमे एहि बातके कमी छनि, हम सएह बुझबै। हँ, अश्लीलतोके माहौल जे कहबै हर जगह पसरि गेलै हन सेहो बात नहि छै, लेकिन बेसी जगह देखैके भेटैत अछि। जेना अपना सबके हिन्दू धर्ममे हम देखै छियै, सरस्वती पूजा करत या कोनो भी पूजा करत, तऽ अहाँ एक तरफ सरस्वती जीके सरस्वती माता कहै छियनि, आ भसान भसाउन कालमे एक तरफ डीजे पर बैठा दै छियनि आ गन्दा से गन्दा गीत बजबै छै। अहाँ माता कहै छियनि या माताके बलात्कार करै छियनि? हिन्दू वर्ग जँ सुनि रहल छी तऽ एहिपर विचार चिंतन करबाक चाही, जरूर चिंतन। अहाँ एक तरफ माय कहै छियै, एक तरफ हुनका जे छै गन्दा गन्दा गीत बजाके बेजती कऽ रहल, अपमान कऽ रहल छियनि ने, बलात्कारे ने कऽ रहल छियनि। अरे भक्तिमय कार्यक्रम करै छी तऽ भक्ति गीत बजाउ। हम ई नहि कहै छी अश्लील गीत खराब छै। एक एक तरफसँ अश्लील गीत, चूँकि दुनिआँमे सब किछु छै, नीकसँ नीक चीज छै, खराबसँ खराब, लेकिन सब किछुके जगह छै प्रदर्शनके। अहाँ अश्लीलता छै, ओकरा एकान्तमे जे देखबाके देखू, लेकिन सार्वजनिक जगह पर, सार्वजनिक मंच पर, चूँकि ओहिठिना सब वर्गक लोक छै ने, छोट बच्चासँ लऽ के बूढ़ तक छथिन, बेटा बेटी यानी दादा दादी, पुतोहु बेटी, सब प्रकारके लोक एक सभामे बैसै छै। ओहि जगह पर केहन प्रस्तुति हेबाक चाही, की प्रदर्शन हेबाक चाही, एहिपर तऽ विचार करबै ने। राति खन एकटा रास्ता दऽ कऽ हमहूँ जाइत रही आओर हमरा जहन कतहु जेबाक छलए आओर निकलैत रही तऽ एकटा मार्गपर आगूसँ एकटा डी जे वला भेट गेला हमरा। काल्हि लगन छलैए, भेट गेला आ ओहिपर जे छै एहने सनक एकटा गीत बड़ा सुन्दर बाजि रहल छलैए आ ओहिके पाछूमे महिला, धियापुता, किछु मानि लिअ, हँ, युवो लोक आ ईसभ सभगोटा मग्न भए कऽ नाचि रहल छलाह। ठाढ़ हुअ पड़ल कनि काल, अपना ई अवगणन लागऽ लागल जे आखिर ई सब मतलब कोन तरहके जे छै से परिवेश लऽ कऽ आबि रहल छथिन आ अगिला पीढ़ी जे आबि रहलैए तकरा की मतलब बुझा रहल हमरा छथिन। ई नहि पता चलैए ओ सब शब्द पर ध्यान दै छथिन कि नहि दै छथिन, जे की बाजि रहल छै सरकार। आब जा रहल छी कोनो विध पूरा करैके लेल, आब की कही, गीत मुँहसँ बजितो हमरा शर्म होइए, ततेक हद तक खराब आ गीत सब आइ काल्हि निकलि निकलि गेलै। आओर एकटा गप चाहब, आब डी जे वला सबके जे छै ओकरो जे छै इएह गीत बजबै मोन लगै छै। तकर गबैया सब एकटा नस पकड़ि लेने छै, डी जे वलाके जोड़िके गीत बना दै छै, हँ, ओकर नाम वीडियो लए लेलक। कैमरा वला जोड़िके गीत बना दै छै, यानी सैया तोहर भेलो छोड़ी डीजे, डी जे वला कहै छै वाह, हमरा लगाके गीत, ओकरा मजा आबै छै। हँ, आनन्द आबि रहलै हँ जे हमरे पर डीजे चर्चा वाला छौड़ा विश्लेषण भऽ अन्हरियामे ई कऽ देतौ। तऽ डीजे वाला छौड़ा जुड़ल छै तऽ गबैयो सब नस पकड़ि लेलकै डीजे वाला पर खाली। खाली लगभग गीतमे अहाँके देखबै जे डीजे वाला जोड़ल छै। आ डीजे वाला जोड़ल छै तऽ बुझाइ छै डीजे वाला हमर छी, एकदम शानसँ छाती चौड़ा कऽ के बजबै छै। लोकोके ई सोचक चाही जे डीजे वालाके जे हम बजौलियै हन, डीजे वाला साक्षात गारि दए रहल हन, डीजे बजबै लए बजौलियै हन कि हम अपना माय बहिनके गारि सुनबै लए बजौलियै हन। फेरसँ हाथ जोड़िके निवेदन करब, जे गोटे हमरा सबके सुनि रहल छी, एहिपर विचार करियौ जे ओ डीजे बजबैवला जे अबैए ओ गारि पढ़ि रहल यऽ। आ बहुत जगह होइ छै कि फरमाइश करै छियै हमही अहाँ, हमरे अहाँके बच्चा गाना लगाबऽ एकदम जे ई गाना लगाबऽ। हँ, बहुत जगह एहनो होइ छै, नीक गाना अगर बजबै छै डीजे वाला तऽ जबरदस्ती ओकरासँ बजबायल जाइ छै, तेहनो बात होइ छै। एकरो हम अथी स्वीकार करै छी। एहनो तरहक कए जगहसँ आयल हन मैसेज, हम फेसबुक पर लिखलियै तऽ अधिकांश लोक सएह कहलक जे डीजे वालासँ जबरदस्ती बजबाओल जाइ छै। तऽ ठीक छै, जबरदस्ती बजबाओल जाइ छै, ताहि दुआरे एहिपर घरवारीके सोचक चाही। अहाँ ककरो बजबै छियै, किएक बजबै छियै, कोन काज वास्ते बजबै छियै, एहिपर अहाँ विचार करियौ। अपना माय बहिन बेटीके गारि सुनबै लए बजबै छी डीजे बाजा, या गीतनाद करबै लए बजबै छी? देखियौ, बहुत तार्किक गप कहलथि हेँ एहिठमा बाबा। आओर जे सब अपने सब देख रहल छी, अहूँ सबके सोचबाक चाही जे हमर अहाँके समाजमे, हमर अहाँके घरमे माय बहिन छथि बैसल, आ बगलसँ एकटा रोडपरसँ एकटा बाजा बजैत चलि जाइए, ओहिमे 100 चीज अंट बंट नीक चीज तऽ सुनैके लेल भेटतै नहि जे ओहन तरहके गीत रहै छै। ओ की लिखै छै, एकटा लाइनमे किछु लिखल रहै छै, दोसर लाइनमे किछु लिखल रहै छै, तेसर लाइनमे किछु लिखल रहै छै, लेकिन रहै छै सभटामे छौड़ी मौगी फल्लाँ चिल्लाँ अगरम बगरम। आ ओ अहाँ हम अहाँ ओकरा बिल्कुल सबके सरकार ओहन गवैया सबके, राइटर सबके दिमागमे ओहिके सिवा किछु अबिते नहि छै, पूरा डूबि गेल छै अश्लीलतामे, खोजि खोजिके अनै छै जे खराबसँ खराब शब्द कतऽसँ जोड़ियै। कम से कम हुनको सबके कनि विचार करक चाही ने, चूँकि ढेरवा बच्चा तऽ नहि छथिन दूध पिया, जे गबैवला छथि 18 20 बरस 25 बरसके 30 बरसके छथि, हुनको सबके कनि हेबाक चाही ज्ञान ने जे हम कोन समाजमे छी, हमर की मर्यादा यऽ, आखिर अहाँके माय बाप किएक जन्म देलथि। आइ सरकार हमरा लऽ के अगर हमरा माय बहिनके केओ गारि पढ़ै छै कमेंटके माध्यमसँ तऽ हमरा चुल्लू भर पानिमे डूबिके मरि जेबाक चाही ने। माय बाप हमरा किया, अहाँ अपना माय बच्चा, अहूँके बच्चा यऽ, हमरो बच्चा यऽ, किया ओकरा जन्म देलियै? अगर ओहि बच्चा लऽ के ओकरा कारणसँ हमरा अगर केओ गारि पढ़त, हमरा नीक लागत? अहाँके नीक लागत? अहाँ सोचियौ, अहूँ जे गबै छी गीतनाद तऽ तेनाहिते अहाँके जे माय बाप जन्म देलक, ओहो माय बापके प्रति अहाँ किछु कर्तव्य अछि अहाँके। अगर कर्तव्यसँ अहाँ माय बापके, अहाँके बहिनके, बेटीके गारि सुनैके अगर मौका भेटै छै तऽ अहाँसँ बढ़िके कपूत कुपात्र आओर नहि भऽ सकै छै केओ। सही बात कहि। गलत कहै छी सर? देखियौ, एक तरफ मिथिला राज्यके निर्माण करब, मैथिलीके ई चाही, मैथिलीके एहिठमा जगह दियौ, 100 तरहक मुद्दा सोशल मीडिया पर रोज देखैके लेल भेटैत अछि, लेकिन असल जे मैथिली क्षेत्र छै ओकर दुर्गति जे भऽ रहलैए ताहि पाछू आगू बढ़निहार केओ नहि छथि। मात्र भाषाटासँ मैथिली नहि हेतै सरकार। जी। असली चीज तऽ छियै हमर संस्कृति, हमर सभ्यता, ओहिपर किनको ध्याने नहि छनि। झूठोसँ हल्ला करै छथि मिथिला मैथिली, मिथिला मैथिली, मिथिला मैथिली। हल्ला केलासँ की हेतै? जगह पर किनको नजरि नहि छनि। अच्छा, जे हम एकटा कतऽ चीज जा सबसँ रहल बड़का छी। गप हम अहाँ जे कहि रहलहुँ हँ, बीचमे एकटा हम आओर गप एकटा कहऽ कनि हम दू शब्द बाज। एखुनका जे मिथिला मैथिलीके मंच होइत अछि, हम बहुत मिथिला रत्न सबके देखै छियनि, मिथिला विभूति सबके देखै छियनि। अहाँ मिथिला मैथिलीके मंच अगर स्थापित केने छियै, अहाँके खाली भाषाटा मिथिला मैथिली नहि, अहाँके परिधानमे झलकक चाही मिथिला मैथिली, अहाँके पोशाकमे झलकक चाही मिथिला मैथिली। आ से अहाँ छौड़ा जेहन लफुआ कट टी शर्ट पैंट पहिन के उतरि जाइ छियै मंच पर विद्यापति समारोहमे आ कहबै छियै हम मिथिला रत्न। कोन मिथिला रत्न छियै? तऽ जेनाहिते लै बला तेनाहिते दै बला सब, हम कहै छियनि जे सब घसकल छनि दिमाग सबके। हमर बात खराब लगे तऽ क्षमा करब। देखियौ, लेकिन हम सच्चाइ से अवगत करा रहल छी अपने सबके। कनियो अहाँके विचार हुए तऽ अपनेके पर एहि समय कनि चेंजिंग करू। आ कोनो भी सम्मान ककरो दै छियै तऽ ओहि सम्मानके मर्यादा छै, कोनो आधार हेबाक चाही सरकार, कोनो सम्मान बाँटैके कि ओनाहिते ककरो मन हुए बाँटि दियौ। आइ ई सीताके धरती छियै, सीता बहिनी कहै छियै ने, ओकर एकटा एकटा बात दुआरे, पतिके प्रतिष्ठा दुआरे पति यानी वनमे रहलखिन। एहिठिना देखै छियै एहन एहन आदमीके मिथिला विभूति रत्न इत्यादि भेटै छै, जकरा आब की कही, कहबै तऽ बहुत आदमीके खराबो लगतनि। तऽ आखिर कलाकार नहि नहि, खराब लगबाक चाही। कलाकार खराब लागत तऽ कमसँ कम सचेतू जे अहाँ कतऽ लऽ कऽ जाइ छी मैथिलीके। कलाकार समाजके आईना होइ छै, जकरा देख के लोक एकटा सरकार नकल करै छै। तऽ ओकर खाली गायकी टा सुन्दर भऽ गेलासँ थोड़े हेतै, ओकर व्यक्तित्व चरित्रके सेहो ध्यानमे रखियौ जे की चरित्र छै। चरित्रके सारा किछुके अथी करैत ताहिके बाद ककरो सम्मानके लेल अथी करैके चाही। जीवन चरित्र देखियौ कतऽसँ शुरू केने छै, कतऽ की छै, कि ककरो किछु दऽ देबै अहाँ। सही बात। कोनो आधार बनबियौ कोनो सम्मान दैके कि ई बड़ पॉपुलर भऽ गेलखिन तऽ हिनका दऽ दियौ। हँ, बड पॉपुलर view तऽ आबि केओ रहल हन हिनकर। हँ, तऽ अगर से गप छै तखन तऽ हम कहब जे नवका नवका जे जे ई एहन एहन गीत गबैवला छै हुनको सबके दियौन तखन। ओकरा माला ताला पहिराउ, डोपटा। ओकरा एते व्यूज किनका छनि, ओकरा एते पॉपुलर आओर के छै, हिनके तखन दियौ, सम्मान करू। अगर सएह गप छै तऽ आइ नवको पीढ़ी सब जे औंगरी उठबै छै किया? ओकरा जे मौका दै छियै तखन उठा रहल अछि औंगरी, आ स्वाभाविक छै उठायत। किएक नहि उठायत अहाँ पर औंगरी? चूँकि अहाँ सब सही सिस्टमसँ नहि चलि रहल छियै। जे भी मिथिलाञ्चलके दिग्गज सब छियै, कतहु ने कतहु अहाँ सब ओ जगह दै छियै, ताहि दुआरे ई अथी भऽ रहल अछि, दिशाविहीन भऽ रहल अछि अहाँके मिथिला मैथिली। आ कनियो लाज शर्म अछि तऽ हम तऽ इएह कहब जे अखनो कमसँ कम चेतियौ, अहाँसभ आगू अबियौ आ जे गन्दा गन्दगी फैला रहल अछि ओकरा पर अंकुश लगबियौ, रोकियौ। चूँकि अहाँके सङ्गीत जगतके केओ गन्दा कऽ रहल अछि आ सङ्गीत जगतके अहाँ स्तम्भ छियै, ओहि पद पर छियै, तऽ अहाँके दायित्व बनैत अछि, कर्तव्य बनैत अछि, ओकरा सेहो रोकियौ। आ तऽ बाहरसँ लन्दन ब्रिटिशसँ केओ नहि औतै रोकै लए ओकरा, अहीँ सबके जिम्मेदारी लिअ पड़त। आ झूठोसँ कहबै जे हम मिथिला मैथिलीके सेवा करै छी, ई कोन सेवा भेलै? फेसबुक पर अहाँ करै अपन छी। सेवा कऽ रहल छी, मिथिला मैथिलीके सेवा नहि कऽ रहल छी। लोक लग खाली डिंग हँ, देलहुँ जे झूठो से। हम जे जी हम जी जी मैथिलीके लेल एना कऽ देलहुँ, मैथिलीके लेल बिल्कुल ओना कऽ बिल्कुल देलहुँ, किछु नहि। देखियौ, एकटा परिवेश जे भेटै छै लोकके, लोक कहै छै कि जे धियापुता एकटा अछि हमरा अहाँके घरमे, तऽ ओकरा नीकसँ नीक माहौल भेटै, नीक शिक्षाके माहौल भेटै। जे घरमे देखितो हेबै कि जे पढ़ल लिखल रहै छथि ततऽ जे छै से धियापुता अनेरो जे छै से चंखार रहै छै, आ जतऽ लोक अनपढ़ रहै छै, ई बात सभठमा नहि ओना लागू होइ छै, लेकिन ओहिठमा जे छै से कतहु ने कतहु ओहि चीजके छाप, मतलब अहाँके अन्दरमे जेहन तरहके माहौल यए, ओ चीज जे छै से आगू अहाँ अगिला जे जेनरेशन आबि रहल छै ताहिपर अहाँ शिफ्ट कऽ रहल छियै। ई जे एखन मैथिलीके परिवेश भए गेलैए गाम घरमे, देखियौ, मिथिला क्षेत्र ज्यादातर गामके छै, शहरी क्षेत्र बहुत कम छै। जी जी आओर एहिठमा जे गाम सभक जे स्थिति छै, ओहि गाम सबमे जे छै से ट्रैक्टर अहाँ देखबै चलैत, ओहिपर बड़का लाउडस्पीकर बान्हल रहल, ओहिमे अंट संट गीत बजेने यए, ओ ढकढकाइत जा रहल हँ। अहाँ किछु कहियौ ओकरा, कोनो हाय बर्बादे नहि छै, ओ दौड़ैत रहत। कखनो कऽ मोन हैत कि ईंटा उठाबी, एकर मुँह तकैत जी दियै। जी, होइ छै, खूब रंज चढ़ै छै सर। आँय, आइ मानि लिअ एक गोटाके कहलियनि जे यौ फलामा हे एना बजेने चलि जा रहल, जा ने धक, ओ बताह भेल छै, हमहूँ एकरा संगे बताह हँ, भेल। जतेक ई जिम्मेदारी- सोच लोकके जे छै से आओर बढ़ावा दऽ रहलै। सब अपन अपन जिम्मेदारी से भागि रहल छथिन। हम की कऽ सकै छियै? हटाबऽ, सब कुछके सीमा छै, एकटा सीमा तक चलू। आ दोसर बात, मेन गप कहबे केलहुँ, प्रदर्शनके जगह होइ छै, कोन चीज कतऽ राखी, कतऽ बजाबी। अश्लीलतो अपना जगह पर ठीक छै, ओकरो हम खुलेआम 100% विरोध नहि करै छी, लेकिन सब कुछके जगह छै ने। आब जेना पति पत्नीके एकटा रिश्ता होइ छै, उदाहरण स्वरूप गप, सब बुझै छियै की केना होइ छै दुनिआँमे, ककरा सङ्गे की, तऽ एकटा बन्द कमरामे होइ छै, पर्दा छै, सरकार छै ने, आकि दरवाजे पर रोडे पर अहाँ किछु करऽ लगबै, तहन तऽ भऽ गेल कुत्ता कुकुरवला बात भऽ गेल। तऽ कुत्ता कुकुरमे आ मनुष्यमे तहन फर्क की रहि गेलै? तऽ सएह बनै लए चाहै छी तऽ के रोकत? कमसँ कम विचार तऽ हेबाक चाही ने। दुनिआँमे ककर की कर्तव्य छै, ककरा सङ्गे की कयल जाइ छै, एक दोसरमे लगभग प्रायः बुझै छै, लेकिन सबकिछुके एकटा जगह बनल छै। जगहके हिसाबसँ प्रदर्शन होइ छै, प्रस्तुति होइ छै। इएह सब कहैत विशेष की कही, हमहूँ कोनो बड़ बेसी विद्वान नहि छी, तखन जे देखै छियै समाजमे होइत, नहि बर्दाश्त होइत अछि, तैँ हम किछु किछु करैत रहै छी। प्रयासमे छी जे कहुना एहिसब चीजपर कनि कंट्रोल होइ, अंकुश लगै, तऽ अपना भरि प्रयासरत छी, जतऽ ततऽ लोक लग चर्चा करै छी। आब देखियौ कतऽ तक सफलता भेटै छै नहि। चूँकि अहाँ सबके सहयोगके बगैर तऽ सफलता नहि भेटतै। असगर बृहस्पतियो झूठ कहल गेल छै, हमरा असगरे केने की देखियौ, हेतै? हर एक लोकके जागरूक हुअ पड़तनि। जँ अहाँके घर लग अहाँके धियापुता कोनो गड़बड़ करैए तऽ अहाँ ओकरा रोकै छियै, हट दबाड़ करै छियै जे बौआ, एहन काज किया करै छै, ई गलत काज छियै। तऽ अहाँके सामनेमे केओ तेसर आबिके जँ गलत काज कए रहल हइ तऽ ओकरा पर अंकुश लगेनाइ हमरे अहाँके कर्तव्य छियै। आइ हिनका भरोसे, चाहे केओ तेहल्लाके भरोसे हम अहाँ बैसल रहबै आ हमरा गामपर आबिके केओ अंट संट गारि पढ़िके चलि जायत, हम अहाँ ओकरा की करबै? तऽ अहाँके घर लग ओ अंट संट गीत बजा कऽ अहाँके गारि सुना रहल हँ, ओकरा बड़ा चावसँ अहाँ सुनि रहल छी। ओहि जे छै से ओ गारिपर हम अहाँ जे छै से चारि चारि हाथ फाँगि रहल छी, नाच कऽ रहल छी, ताण्डव कऽ रहल छी, बड्ड नीक लगैए। ओकर वीडियो बना कऽ जे छै रील बना रहल छी, अपलोड कऽ रहल छी, बड़ सुन्दर लागि रहल हँ। तऽ नीक लगैत हुए तऽ नीक लगैत हुए, तऽ अहाँ एहन निर्लज्ज कियो नहि, अहाँ एहन पतित कियो नहि। तऽ एहि पतितताके छोड़ू, एहि निर्लजताके छोड़ू। आओर जे एकटा सङ्गीतमे आ एकटा चीज आओर खास कए कऽ हम जोड़ऽ चाहब जे ई अंट बंट संटके चक्करमे जे मैथिलीके किछु जे नव कलाकार सब छथि, जिनका जे सङ्गीत सीखै छथि, जे बकायदा सङ्गीत सीख रहलथि तऽ सङ्गीतके शिक्षा लऽ रहलथि, तऽ हुनका अन्दरमे बढ़िआँ गायकी छनि, ओ कतहु ने कतहु पाछू रहि रहला कि हुनका मौका नहि भेटक चाही? जरूर भेटक चाही। हुनका अन्दर कला छै, ओहि कलाके लेकिन एहि झुण्ड जे चलि रहलै हेँ, एहि झुण्डसँ जे छै से ओहोसभ परहेज करैत छथि जे आखिर एहिमे कियाके की करब, नाशेटा हैत, तऽ ताहि दुआरे ओ कतहु ने कतहु पाछू रहि जाइत छथि। खैर, बड़ी काल ई गपशप भेलै आ जँ ई गप नीक अपने सबके लागए, हिनकर तर्क ठीक लागए, तऽ किछु ने किछु पहल अहूँ सब द्वारा हेबाक चाही। मैथिलीके लेल जिन्दाबाद करै छी सोशल मीडिया पर, मिथिला राज्य अलग कऽ लेब, एना कऽ लेब, ओना कऽ लेब, धरती उनटा देबै। धरती उनटा कऽ की करबै यौ? जखन सभ्यते संस्कृतिके अहाँ नहि रहत, मर्यादाहीन भऽ जायत, तहन किछु बाँटैके ला मिथिला राज्ये लऽ के की करब? ओकरा माथ सबसँ पर ढाकी पहिले पर लए लेब आ जाकऽ हाटमे बेचने घुरब। अहाँ किछो लऽ लेब, ओकरा रखैके तरीका नहि, अहाँके मर्यादे नहि यऽ, संस्कृति संस्कारे बिसरि गेलियै, ताक पर राखि देल, तहन मिथिला राज्य लऽ के या किछो लऽ के की हैत?